मैथिलीके समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबू कोनो परिचयके मोहताज नहि छथि, सबगोटा चिन्है छियनि। प्रोफेसर हरिमोहन बाबू दर्शन शास्त्रके बहुत पैघ प्रोफेसर रहथिन पटना यूनिवर्सिटीमे आ मैथिलीके लेल जे किछु ओ लिखलखिन हँ, एकटा मीलके पत्थर अपना सबके समक्ष अछि। अपना सब पढ़ै छियै, जँ हर बेर पढ़ै छियै हिनका रचनाके, रचनाके पढ़लाके पश्चात बुझाइए जे नहि, ई रचना जे लिखलखिन हँ, लिखऽके जे छै से हिनका मतलब प्रेरणा हिनका कतऽसँ भेटलनि, केना लिखलखिन, से आश्चर्यचकित छी। तऽ इएह सब कालजयी रचनाकारके श्रोतागण सबसँ पैघ सिग्निफिकेन्स होइ छै। हिनकर सब रचना तैँ कालजयी बनि गेल छनि। तऽ रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक हिनकर रचना। रचनाके शीर्षक छियै खट्टर ककाके दर्शन शास्त्र। खट्टर ककाके दर्शन शास्त्र की छलनि, ओहिपर मे ई लिखने छथिन। हम अपना गाम आयल छलहुँ पटनासँ। पटनासँ जे अयलहुँ तऽ हमर तऽ विचारे रहै छल जे पटनासँ आबी आ अयलाके पश्चात खट्टर ककासँ जरूर भेँट करै छलहुँ। ओना नहि, हमरा ई विजयाके लेल नहि हुनका लगमे जाइ छलहुँ, लेकिन हुनकर गप्पे तेहन मतलब चोटगर होइ छलै जे हुनकासँ बिना गप केने हम अपना आपके रोकि नहि सकै छलहुँ। तऽ वएह गामसँ आयल छलहुँ, तऽ पटनासँ आयल छलहुँ गाम आ गाममे विचार भेल जे जाइ छी खट्टर ककाके ओतऽ। जा रहल छलहुँ तऽ खट्टर कका हँ भाँगक नशामे हमरा बुत्त बुझेला, एकदम बुत्त भेल छलाह भाँग खा कऽ। हमरा हाथमे एकटा ग्रन्थ देखलखिन। ग्रन्थ देख कऽ पुछलखिन जे हौ, ई की थिकौ? हम कहलियनि जे खट्टर कका, ई दर्शन शास्त्र छियै। खट्टर कका मुस्कुरा उठला, बजला, आब तोरा पर बतहपन सवार भेलो अछि, आँय? हम कहलियनि जे खट्टर कका, दर्शनकारके अहाँ बताह कऽ कऽ बुझै छियनि की? खट्टर कका बजला, हमही किएक, संसारे बुझैत छनि। हिनका लोकनिक बुद्धिए विलक्षण होइत छनि, घृताधारं पात्रं वा पात्राधारं घृतम। हम कहलियनि, खट्टर कका, कपिल, कनाद, गौतम आदि सब बहुत किछु लिखलखिन हँ दर्शन शास्त्र पर। खट्टर कका बजला, हौ, ओहो लोकनि अधिकतर हमरे जकाँ फरकिया ब्राह्मण छलाह, फटकनाथ गिरधारी, जिनका लोटा ने थारी, बुझलह? अभावक जतेक अनुभव हुनका लोकनिके भेलनि, ततेक हमरा ककरो हैब कठिन छै, बुझलहक? तेँ एतेक रास दुःखक वर्णन कऽ गेल छथि। हमरा चुप देख खट्टर कका कहए लगला, हौ, असलमे बूझह तऽ हुनका लोकनिके बड्ड कष्ट होइत छलनि, बुझलहक? बड्ड कष्ट होइत छलनि। जाड़मे मृगशाला पर कठुआके सुतैत, गर्मीमे घामे पसीने तर भऽ जाइत छलाह। स्वयं तितिक्षाक अभ्यास पर एतेक जोर दऽ गेल छथि। उपाये की रहनि? वर्षामे कुटी चुबनि, साँप गोजर पैसि जानि, बहराइत तऽ पएरमे कुश पाथर गड़नि, गाछे गाछ फल तकने फिरैत, बानर सब बचनि तऽ फलाहार, नहि तऽ निराहार। पेट गलि कऽ पीठमे सटि जानि, ताहिपर बाघ सिंहक भय, निशाचरक उपद्रव, हुनका लोकनिक दुःखक ओर छोर नहि रहनि हौ। तखन यदि सर्व दुःखम नहि कहितथि तऽ की कहितथि? ओहन पृष्ठभूमिमे दुखवाद नहि बहरायत तऽ की बहरायत? ओ लोकनि तेहन उदासीक सुर उठौलनि जे एखन धरि एहि देशक लोक बिरहा गबैत अछि। ई बुझह तऽ हुनके लोकनिक कल्पना पड़ल छैक। हम कहलियनि जे अयौ खट्टर कका, ओ लोकनि तऽ एतेक रास द्रव्य गुणक विवेचना कऽ गेल छथि, द्रव्य गुणक एतेक रास जे विवेचना कऽ गेल छथि ओ लोकनि, तकरा सन्दर्भमे अहाँके की विचार अछि? खट्टर कका बजला, हौ, ओहो लोकनि जनै छलाह जे सभ पदार्थक मूल थिक द्रव्य, सब पदार्थक मूल थिक द्रव्य। गुणी लोकनि धनवाने पर आश्रित रहैत अयलाह अछि, तैँ द्रव्याश्रितो गुण, सबटा कार्य द्रव्येके बल पर होइत छैक, तैँ द्रव्याश्रितं कर्मं। ई लोकनि द्रव्यक हेतु खेखनिया कटैत छलाह, परन्तु अन्तमे अभाव पर आबि अटकि जाइत छलाह। कामनी कंचन बिना जी खंगरल रहैत छलनि, तैँ एहि दुनू पर सबसँ अधिक चोट केने छथि। आन लोक केवल सूत्र पढ़ैत छनि, हम भितरिया मनोविज्ञान पढ़ैत छियनि। हम कहलियनि जे अयौ खट्टर कका, परन्तु ओ लोकनि कर्मफल ओ पूर्व जन्मक जे एतेक विचार केने छथि, तकरा सन्दर्भमे अहाँ की कहबै? खट्टर कका बजला, हौ, धनवानके भोग करैत देख छाती नहि फाटि जाय, तैँ पूर्व जन्मक कल्पना केने छथि। ओ नीक कर्म केने छल तैँ हलुआ खा रहल अछि, हम अधलाह कर्म केने छलहुँ तैँ अल्हुआ खा रहल छी। आगाँ नीक कर्म करब तऽ हमरो हलुआ भेट जायत। ई सब मनमोदक थिकै, परन्तु जनता जनार्दनके एहिसँ अधिक एहिसँ बहुत आश्वासन भेटऽ लगलनि, तेँ ई दर्शन जाल अमरलत्ती जकाँ पसरि गेलै। हम कहलियै, परञ्च एतेक रास जे ब्रह्मज्ञान ओ वैराग्यक ओ सब शिक्षा सब देने छथिन, तकरा सन्दर्भमे की कहबै? खटरका बजला, हौ, दरिद्र ब्राह्मणके जखन धनाढ्यके देख संताप होइन तऽ ब्रह्म ब्रह्म ब्रह्मा वा भूमा के कल्पनासँ संतोष कऽ लैत जे ओकर जो ओकरोसँ बढ़ि केओ छैक। अपन हीनताके अनुभव होइन तऽ सोहम, हमहूँ वएह थिकहुँ, जपऽ लागि जाइत। यदि कोनो दुःख होइन तऽ श्लोक बनाबैत जे दुःख सुख दुहू मिथ्या थिक। कतहु स्वाभिमान पर ठेस लगनि तऽ वीतरागक लक्षण गढ़ऽ लागैत। हम कहलियनि, खट्टर कका, महर्षि लोकनिके दिव्य दृष्टि रहनि, तेँ ने वेदान्तक उत्पत्ति भेलै। खट्टर कका बिसैत बजला, हुनका लोकनिके मन्द दृष्टि रहनि, हुनका लोकनिके मन्द दृष्टि रहनि, बुझलहक? हुनका लोकनिके मन्द दृष्टि रहनि, तेँ वेदान्तक उत्पत्ति भेल। हम कहलियनि, अहाँके तऽ सब बातमे हँसिए रहैत अछि कका, ई की कहि देलियै? खटरका, हौ, हँसी नहि करै छियौ। वृद्ध ऋषि लोकनि अन्हरोखे उठि कऽ जंगल मैदान जाइ छलाह। बाटमे जड़ आ जुन्ना देख कऽ साँपक भ्रम भऽ जाइ छलनि। ताहि अनुभवसँ बुझलनि जे सम्पूर्ण संसारे भ्रम थिक। बुझलहक? रज्जो यथा हे भ्रम, हे भ्रम। हुनका लोकनिक दृष्टि दोषे अथवा हमरा लोकनिक अदृष्टक दोषे वएह अदर्शन एहिठामक दर्शन बनि गेल। वएह भ्रम एखन धरि वेदान्तक नामसँ सब भ्रम पाबि रहल अछि। हम कहलियनि, ऐ कका, अहाँ जे ने सिद्ध कऽ दी। कहाँ रस्सी, कहाँ दर्शन शास्त्र, कहाँ जुन्ना, सभटाके अहाँ एकेमे मिला देलियै। खटर का, हौ, दुनूमे घनिष्ठ सम्बन्ध छै। रस्सिए देख कऽ सांख्यवला त्रिगुणक कल्पना केने छथि। तार्किक लोकनि उभयतः पाशा रज्जु बनौने छथि। आस्तिक लोकनि कर्म बन्धनक जाल रचने छथि। हम कहलियनि, तऽ की कर्महुक सिद्धान्त मनगढ़न्ते छै? आँय खट्टर कका, हौ, सामाजिक परिस्थितिक अनुसार दर्शन बनैत छैक। एहि कृषि प्रधान देशमे रोपनी ओ कटनी देख कर्मफलक सिद्धान्त निर्मित भेल। ई सब कल्पना खेतीक अनुभव पर आधारित छै। तहिना कुम्हारके देख ब्रह्माण्ड, कुणाल, सृष्टिकर्ताक कल्पना कयल गेल। घुमैत चाकके देख कऽ भवचक्रक कल्पना कयल गेल। लोहारक निहाय देख कऽ कूटस्थ ब्रह्मक कल्पना भेल। कोनो ठगनी युवतीके देख कऽ मायाक कल्पना भेल। हम कहलियनि जे परन्तु उपनिषदमे तऽ एहन गूढ़ तत्व, उपनिषदमे जे एहन एहन गूढ़ तत्व सब भरल छै, तकरा सन्दर्भमे की कहबै अपने? खटरका, सब तत्वक सार इएह जे संसारमे दुःखे दुःख छै, तैँ संसार छोड़ि दी, छोड़ि दए। हौ, एकटा रहथि निरसन पाठक, एकटा रहथि निरसन पाठक। हुनका दूध नहि पचनि तऽ बथनिया सबके कहने भेल फिरथिन जे माल जाल जपाल थिकौ, छान पगहा फोलि कऽ भगा एकरा सबके। अमाशय उखड़नि तऽ मिरचाइके गारि पढ़ऽ लागथि। एक बेर कौआ दुख देलकनि तऽ कटहरक गाछे काटऽ लगला। हमरा तऽ बुझि पड़ैत अछि जे उपनिषदवला ऋषि लोकनि निरसन पाठकक परपितामह छलाह। हम कहलियै, खट्टर कका, ओ लोकनि संसारके आसार बुझि निवृत्ति मार्गक उपदेश केने छथि। खट्टर कका, हौ, कोनो वस्तुक तत्व ओहिमे प्रवेश कयलासँ भेटैत छैक। यदि कोनो बर कोबरक रातिमे शीर्षासन लगा लेत तऽ की अनुभव हेतनि हुनका जे सारक बहिन की सार होइत छैक? हौ, जहिना बिकौआ सब पर्याप्त विदाइ नहि भेटने सासुरमे रुसैत छलाह, तहिना ई लोकनि संसारसँ रुसैत छलाह। बुझलहक? हम कहलियै जे हुनका लोकनिके अनुभव भऽ गेलनि जे संसारमे केवल क्षणिक आनन्द छै। खटरका, हौ, क्षणिक आनन्दके तुच्छ किया बुझै छहक? राबड़ी रसगुल्ला सबमे तऽ क्षणिके आनन्द छै। तखन की सब मधुरके गंगाजलमे गंगाजीमे विसर्जन कऽ देबाक चाही? एखन तोरा लगही लागल छौ। लगही केने क्षणिक आनन्द भेटतौ, की तू लगही केनाइ छोड़ि देबहक? हम कहलियनि, खट्टर कका, हुनका लोकनिके बोध भऽ गेलनि जे संसारमे अस्थायी तत्व नहि, तैँ हे थिक। खट्टर कका, फेर वएह बात बजै छह। हौ, हम पूछै छियौ जे कोन वस्तुमे अस्थायी तत्व छै? लोक खाइ अछि, पीबै अछि, जे मलमूत्रमे परिणत भऽ जाइत छै। माखन मिश्रीसँ पोसल शरीर चितामे भस्म भऽ जाइ छै। तखन तखन तऽ भोजन साजन देह हाथ सब हे थिक। रोगग्रस्त भेला पर भेला उत्तर दवाइ करबाक प्रयोजन नहि। केओ भूखे प्यासे मरैत तऽ मरऽ दियनि। आँय? हम कहलियनि जे हुनका लोकनिक कथ्य ई जे समस्त सांसारिक सुखमे दुःख मिश्रित रहै छै, हुनका सबके ई कहब छनि, तैँ ओ त्याज्य अछि। खट्टर कका डँटैत हमरा बजला, चुप रह, फेर वएह मूर्खतावला बात तू हमरा लग बजै छह। हौ, तोरा नाक पर माछी बैसतौ तऽ की नाके काटि कऽ फेक देबहक? हँ, माछ खयबा काल काँट छोड़ाबय पड़ैत अछि तऽ की कंठी बान्हि लेब हम? आँय, नित्य कोनो ने कोनो पाहुन पहुँचिए जाइ छै तऽ की भानस छोड़ि दी? आँय, भाँग रगड़बामे परिश्रम पड़ैत अछि तऽ की ठण्डइ पीनाइ छोड़ि दी? तुही कह, लिखबामे हाथ दुखाइत अछि तऽ तखन ऋषि लोकनि सूत्र किएक रचैत छलाह से ने बतबह। हम कहलियनि जे खट्टर कका, ओ लोकनि ब्रह्मोपासनामे लीन रहैत छलाह। खट्टर कका भभाके हँसि पड़लाह, बजलाह, हौ बता, ब्रह्मोपासनाक अर्थ आत्मोपासना, अयम आत्मा ब्रह्म, एकर अर्थ जे इएह आत्मा ब्रह्म थिका, या आत्मा ब्रह्म थिका, एकोहं द्वितीयं नास्ति, एकर अभिप्राय जे अपनासँ अतिरिक्त कियो दोसर नहि, अर्थात अनका एको पाइ मोजर नहि करक चाही। सब सर्व ब्रह्ममयं जगत, एकर तात्पर्य जे सर्व सर्वमात्यमयं जगत, अर्थात अपने आत्मा व सर्व स्वार्थ लऽ कऽ ई संसार छैक। याज्ञवल्क्य इएह रहस्य अपना स्त्रीके बुझौने छथि जे स्त्री, पुत्र, धन, धान्य, देवता सब किछु अपने खातिर प्रिय होइत छैक। हम इएह बात सोझ भाषामे तोरा काकीके कहै छियनि तऽ नास्तिक कहबै छी। बुझलहक? ओ संस्कृतमे बाजि गेला तऽ वेद वाक्य भऽ गेल। हम कहलियनि जे खट्टर कका, अहाँ वेदक निन्दा करै छियै से किया? खट्टर कका सरौतासँ सुपारीके कतरा करैत बजला, हम की करबै, स्वयं वेदमे वेदक निन्दा छै। ऋग्वेदक पाठ करैवलाके ढाबूसँ उपमा दैत छनि, उपनिषदके कुकुरक झुण्डसँ। हम कहलियै, आँय, तखन वेद वेदान्तक प्रति लोकके निष्ठा कोना हेतै यौ? खट्टर कका, हौ जी, बुझऽ तऽ वेद वेदान्त दुनू तेहने, सबमे स्वार्थेके पूजा चलै छै। वेदवला सोझे सोझ कहै छै जे यज्ञार्थ पशुव सृष्टा, वेदान्तवला पॉलिश चढ़ा कऽ कहै छथिन अजो नित्य शाश्वतो शाश्वतोयं पुराना न हन्यते हन्यामानं शरीरे। एकर तात्पर्य ई जे छागर कटबामे दोष नहि। देखै देखै छह ने, खस्सी बकरीके खास कऽ के अज नाम देल गेल छै। वेदवला अनेक देवताके पूजा करै छलाह, वेदान्तवला सबसँ बड़का देवता आत्मा यानी अपनाके हँ बुझऽ लगला। वेदमे जे स्वार्थवाद छलैक तकरा ई लोकनि अन्त पर अर्थात पराकाष्ठा पर पहुँचा देलनि। हम तऽ वेदान्तक इएह अर्थ बुझै छियै। हम कहलियनि जे परन्तु वेदान्तमे तऽ सच्चित आनन्द यानी सच्चिदानन्दके बारेमे बहुत सुन्दर व्याख्या सब देल छै यौ खट्टर कका। खट्टर कका, हौ, जखन स्व आ परमे कोनो भेदे नहि तखन स्व पुरुष आ पर पुरुषमे अन्तर की? वेदान्तमे तऽ पर पुरुष आ परम ब्रह्म एके थिका। यदि सब स्त्रीगण वेदान्ती बनि जाय तऽ केहन भारी अनर्थ हेतै से बुझै सकै पृथ्वीपर? हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजलाह, हौ बुझह तऽ प्रत्येक दर्शनक मूलमे भोग वासना छैक। न्यायिए लए गौतमकेँ अहिल्या सन नारी भेटलथिन, बस लिंग ओ व्यभिचारक वर्णनसँ अपन दर्शनकेँ भरि देलथिन गौतम ऋषि। कपिलकेँ तेहने तेहनो नारी नहि भेटलथिन तखन तऽ प्रकृति नटीक कल्पना कए द्वैतवादसँ ओकरा अपन मनोरथ पुरौलनि। सन्यासी शंकराचार्यके अद्वैतवादोमे माया बिना काज नहि चललनि। हौ, यदि हिनका लोकनिके नीक जकाँ विवाह दुरागमन होइतनि तऽ एना किएक छिछियैतथि? वियोगसँ योगक प्रादुर्भाव होइत छैक। कामक बाट बन्द भेने निष्कामक मार्ग सुझैत छैक। रतिक द्वार अवरुद्ध भऽ गेने आत्मरतिक द्वार फुजैत छैक। अभावे साल चूर्णं वा, ई सनातन नियम थिकैक। हम कहलियनि जे आँय यौ खट्टर कका, परन्तु योग दर्शनमे जे एतेक यम नियम आसनक विधान छै तकरा सन्दर्भमे अपने की कहबै? खट्टर कका, हौ, यम यमक सहोदर थिक, बुझलहक? ई तऽ यम जे होइ छै, यम तऽ यमक सहोदर थिक। असलमे बुझह तऽ योग सूत्र ओ कामसूत्र दुनू मसियौते। 84 योगासनक नकल पर 84 योगासन बनल अछि। सुरत योगक अनुसरण पर समाधि योगक कल्पना भेल अछि। परंच जकरा असली घृत भेटतैक ओ डालडाक पाछाँ किया दौड़ते हो? जकरा पद्मिनी छै से पद्मासन किया लगायत? जकरा कामिनीक अष्टांग प्राप्त छैक ओ योगक अष्टांग मार्ग के षष्टांग किएक नहि करतनि? पतंजलि के तिलांजलि किया नहि देतनि? जकरा बिल्व अस्तनी छैक से बेलपात कोन दुखे खोंटत? यदि सा वनिता हृदय मिलिता को जपः को तपः को समाधि विधि। हम कहलियनि जे खट्टर कका, सांख्य दर्शनके देखियौ ने केहन सूक्ष्म विवेचनसँ भरल छै सांख्य दर्शन। खट्टर कका, देखाबऽ। हम कहलियनि जे सत्कार्यक लिअ, कतेक तथ्यपूर्ण छै सत्कार्य। खट्टर कका, हौ जी, हम छी स्थूल बुद्धि लोक, हम छी स्थूल बुद्धि लोक, कने फरिछा कऽ कहऽ। हम कहलियनि जे खट्टर कका, अहाँ तऽ सभटा जनिते छी। सत्कार्यवादक अर्थ जे कोनो कार्यक उत्पत्ति नहि होइ छै। खट्टर कका, तखन तोहर उत्पत्ति कोना भेलौ से हमरा बतबऽ। तोहर केना उत्पत्ति भेलौ से बतबह। हम कहलियनि आशा ई जे प्रत्येक कार्य पूर्वहिसँ कारणमे विद्यमान रहैत छै। खट्टर कका, तखन तऽ गर्भाधानसँ पहिने गर्भ रहैत छै। हम कहलियनि खट्टर कका, अहाँ तऽ तेहन ठाँइ पटाँइ कहि दै छियै जे लोकक मुँहे बन्द भऽ कऽ दै छियै यौ। खट्टर कका, हौ एहि खातिर तऽ हम बदनाम छी, हमरा अनटेटल गप नहि सोहाइत अछि। हम कहलियनि जे खट्टर कका, सांख्य पुरुषके देखियौ। खट्टर कका, हौ सांख्य पुरुषक नाम नहि लए, हमरा तऽ तेहन तामस चढ़ैत अछि जे कसिके हमरा होइए जे ओकरा हम एक भङ्ग भङ्गोटना लगा दी। हम कहलियै से किया यौ खट्टर कका? खट्टर कका उत्तेजित होइत बजला, हौ प्रकृति नाच करो, क्रीड़ा करो, सब किछु करो आ पुरुष चुपचाप पड़ल टुकुर टुकुर ताकैत रहौ। आँय, एहनो पुरुष कतहु पुरुष कहाबए? मौग मौगी ने मरद ने बेलगो, ओ बनि गेल बेलगोबना। ने मौग मौगी मौगी रहल आ ने मरद रहल, ओ तऽ बनि गेल बेलगोबना। सांख्यक पुरुष सन नपुंसक संसारमे कतहु नहि भेटतौ। यदि समस्त भारतवासी ओहने पुरुष बनि जायत तऽ देशक की हाल हेतै हौ, से नहि कहियो सोचै छहक? हम कहलियनि, परञ्च एहन पुरुषक कल्पनामे किछु कारण तऽ अवश्ये ने हेतै यौ कक्का। खट्टर कका, कारण इएह जे सांख्यकार अपनहु अपनहु द्रष्टे पुरुषटा छलाह, स्त्री तऽ छलथिने नहि। तखन प्रकृतिके सुन्दरी मानि सन्तोष करैत छलाह। प्रकृते सुकुमारता सुकुमार तरंग न किंचित स्थिति न मतिर्भवती। हम कहलियनि जे परन्तु सांख्यमे प्राकृतिक अर्थ स्त्री तऽ नहि होइ छै यौ खट्टर कका। ई तऽ हमरो एहिपर हमर डॉट बुझाइए। खट्टर कका, हौ हमरा तऽ सांख्यक प्रकृति आओर स्त्री दुनू एके बुझि पड़ैत अछि। दुहू सृष्टि करती, दुहू पुरुषके रिझाबैमे प्रवीण, दुहू अनादिकालसँ पुरुषके आकर्षण आकर्षण वास पासमे बन्हने, पुरुषक संयोग भेने दुहूक साम्यावस्था भङ्ग भऽ जाइत छै। हम कहलियनि जे परन्तु प्रकृति प्रकृति तऽ त्रिगुणात्मिका होइत छथि ने, सत्व रज आ तम। खट्टर कका, ई तीनू गुण स्त्रियोमे रहैत छनि। प्रेममे सत्वगुण, कलहमे रजोगुण आ रुसबामे तमोगुण प्रकट होइत छै। नारीके नेत्रोमे तीन गुण छनि। अमीय हलाहल मधुभरे श्वेत श्याम रत्नार। श्वेत सत्वगुण, श्याम तमोगुण, लाल रजोगुण। नारीके ई तीनू गुण अमृत अमृत तत्व, विश्व तत्व आ मद तत्व समय समय पर हर्ष, विषाद ओ मोह उत्पन्न करैत अछि। इएह त्रिगुणात्मिका प्राकृतिक रहस्य थिकै, बुझलहक? हम कहलियै, धन्य छी खट्टर कका, अहाँ सांख्यक प्रकृतिके साड़ी पहिराके स्त्री बना देलियनि यौ। खट्टर कका, हम किएक बनेबनि? सांख्यकारिका सांख्यकारिका वाला तिरंगी चुनरी पहिराके नट्टिन बना देलथिन अछि। हँ, रंगस्य दर्शयित्वा निवृत्तिते नर्तकी यथा नृत्यात्। हम कहलियनि जे परञ्च खट्टर खट्टर का प्रकृति पुरुषमे तऽ अन्ध पंगु वाला सम्बन्ध कहल गेल छनि ने यौ। खट्टर का नहु नहु बजला, एकर गूढ़ार्थ इएह जे स्त्री कामान्ध होइत छथि आ पुरुष पंगु अर्थात लाचार होइत छथि, देखियो कऽ किछु नहि कऽ सकैत छथि। ई सब रूपक रूपक थिकैक। द्रष्टा लोकनिके जीवनमे जेहन अनुभव होइत छलनि तेहने तेहन दृष्टान्त दऽ कऽ ओ गेल छथि। हम कहलियनि, खट्टर का, अहाँ हँसी करै छी। खट्टर का, हँसी नहि कहै छियौ। प्रकृति वेश्या जकाँ नव नव रूप रूप धारण कए कऽ छमकैत छथि, पुरुष सफरदा जकाँ निर्विकार तकैत रहैत छथि चित्त स्वरूप। किन्तु जखन प्रकृति ऊपर चढ़ैत छथिन तऽ चित्त चित्त भऽ जाइत छथि। हौ, असल बुझह तऽ सांख्यमे विपरीत रतिक भावना छैक। हम कहलियै, आँय, सांख्यमे विपरीत रति? खट्टर रति? खट्टर का, अहाँके तऽ सभटा बात विपरीते होइत अछि यौ। खट्टर कका, तोरा सभक मतिए विपरीत छौ जे सोझ सोझ बात बुझबह, जे सोझ सोझ बात बुझेबो बुझेबे नहि अबै छौ। हौ, यदि देशक कवि लोकनि बेसी रसिक होइत गेलाह अछि तेँ काव्यक विपरीत रति अधिक भेटतौ। सांख्यो सांख्योमे सएह बात बुझह, तेँ प्रकृतिके सक्रिय ओ पुरुषके निष्क्रिय कहल गेलनि अछि। हम कहलियनि, खट्टर का, परन्तु प्रकृतिक समस्त क्रियाकलाप तऽ एहि दुआरे ने होइत छै जे अन्तमे पुरुषके मोक्ष भऽ जानि। पुरुष विमु पुरुष विमोक्षो निमित्तं तथा प्रवृत्ति प्रधानस्य। खट्टर का, से तऽ अन्तमे हेबे करै छै मोक्ष। मुच धातुसँ बनल छै जकर अर्थ अछि छोड़ब। जखन प्रकृति देवी सभ कर्म कऽ कऽ छोड़ि दै छथिन तखन पुरुषके अपना स्खलन पर आत्मग्लानि होइत छनि। एहना स्थितिमे कामराहित्य व आत्मज्ञान हैब स्वाभाविके ने हौ। पुरुष पुनः चिन्हमात्र भऽ केवला अवस्थामे आबि जाइत छथि, अर्थात एसगरे रहि जाइत छथि। हम कहलियनि, खट्टर का, अहाँ तऽ दोसरे अर्थ लगा लै छियै। सांख्यक पुरुष तऽ निर्विकार थिका ने यौ? खट्टर का मुस्कुरा उठला, बजला, तखन तऽ सांख्य मतानुसार व्यभिचारमे कोनोटा दोष नहि। हम कहलियनि, से कोना यौ खट्टर का? खट्टर का, मैथुन शरीर शरीरमे ने होइत छै आ पुरुष पुरुष वा पुरुष पुरुषमे से हमरा बतबऽ, मैथुन शरीर शरीरमे ने होइ छै कि पुरुष पुरुषमे? हम कहलियनि शरीर शरीरमे, पुरुष तऽ निर्लिप्त रहै छथि। खट्टर कका तखन प्राकृतिक एक परिणाम दोसर परिणामसँ मिल कऽ तेसर परिणामक सृष्टि करै छथि। एहिमे पुरुष बापके बाप, बापके बाप तऽ छथिने नहि, पुरुषके की लगै छनि? गहकीके घेघ, सौदागरके व्यथा। हम कहलियै गैंकीके घेघ आ सौदागरके व्यथा। हम कहलियनि जे अहाँके बात सुनिकऽ किछु फुरिते नहि अछि यौ खट्टर कका। फुरतौ की? जेहने सांख्यक पुरुष मौगा तेहने वेदान्तक ब्रह्म नपुंसक। एकके प्रकृति पटकै छनि तऽ दोसर दोसरक माथपर माया नचै छनि। हम कहलियनि जे खट्टर कका, ऋषि लोकनि इन्द्रिय जन सुखके हे कऽ कऽ बुझैत छलाह। खट्टर कका इएह तऽ भ्रम छौ। ओ लोकनि मुँहसँ इन्द्रियके गारि पढ़ैत छलाह, किन्तु मोनसँ ओहिके पाछू व्याकुल रहैत छलाह। तखन वैदिक ऋषि सोझिया छलाह, सोझिया छलाह तैँ भोगवादक ढोल पिटैत छलाह। उपनिषदक ऋषि बेसी गहीँर छलाह तैँ डूबि कऽ पानि पिबैत छलाह। हम कहलियनि जे उपनिषदक ऋषि तऽ ब्रह्मवादी छलाह। खट्टर कका व्यंग करैत बजलाह, हँ तैँ ने उपनिषदमे सम्भोगक वर्णन भरि देने छथि। हम कहलियनि से आँय उपनिषदमे सम्भोग? खट्टर कका अहाँ तऽ ब्रह्मानन्दमे के विषानन्दसँ मिला रहल छियै यौ, ब्रह्मानन्दके विषानन्दसँ मिला रहल छियै। खट्टर कका हम किया मिलेबै गौ, वएह लोकनि मिलौने छथि। हुनका लोकनिके ब्रह्मानन्दोमे स्त्री भोगक आनन्द भेटैत छनि। बृहदारण्यकके देखक ओहि प्रकरणमे लिखै छथि जे यथा प्रेयसा स्त्रिया सम्परिष्व्यक्तो न ब्राह्मण किंचन वेद नान्तर्वेद, अर्थात जेना प्रेयसीके आलिंगन पासमे भीतर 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 बाहर कथूक बोध नहि रहैत छैक। हम कहलियनि खट्टर कका एखन अहाँ तरङ्गमे छी। खट्टर ककाके आँखि लाल भऽ गेलनि ई बात सुनिकऽ। खट्टर ककाके आँखि लाल भऽ गेलनि, बजलाह हौ तरङ्गमे तऽ ओ लोकनि रहथि जिनका यज्ञ ओ वेद पाठ सबमे सम्भोगे सुझैत छलनि। देखऽ यज्ञक उपमा कथीसँ दैत छथि? योखा वा अग्नि गौतमस्तस्य उपस्थ एव सम्मिलोमानि गृमियो निर्चित यर्दन्तं करोति तेङ्काराभिनन्दा विस्फुलिङ्गा तस्मिन्नेति स्मृनो देवारेता जीर्णति तस्या आहुतेर्गर्भ सम्भवति। हम कहलियै एकर अर्थ की भेलै? कनि संस्कृतमे बेसी कनि भरिगर छलै, कनि बुझा कऽ कहू खट्टर कका। बेसी खोलि कऽ तोरा हम कोना कहियौ, तू तऽ भातिज थिकह ने, कनि इहो ने हमरा अथी धाक लाज भऽ जाइए। भावार्थ ई जे आगि स्त्री थिक, सिल्ला जननेन्द्रिय थिक, धुइयाँ रुइयाँ थिक, ज्वाला स्त्रीक गुप्तांग थिक, लुत्ती जे जरै छै से आनन्दक कण थिक, आहुति वीर्य थिक, ताहिसँ गर्व होइत छै। हम कहलियै हद कऽ देलियै खट्टर कका, अहाँ हद कऽ देलियै। ई की सत्ये उपनिषदमे छै यौ खट्टर कका? तखन की हम अपना दिससँ गढ़ि कऽ कहि रहल छियौ? उपनिषदमे सबसँ पैघ इएह बृहदारण्यक आ छन्दोग्यमे छन्दोग्य से दुनू ई वर्णन भेट जेतौ। हम कहलियै जे खट्टर कका एकर कारण की छै यौ? खट्टर कका हौ ऋषि लोकनि पुरान रसिक छलाह, बुझलहक? ऋषि लोकनि पुरान रसिक छलाह। यज्ञक उपमा तऽ देखबे केलह आ वेद पाठोक उपमा सुनि लए। उपमंत्रियते स हिंकारा यज्ञ उपयंत्रियते स हिंकारा ज्ञप्यते स प्रस्ताव स्त्रिय स सेते स उद्गीथ। हम कने बुझा कऽ कहियौ यौ खट्टर कका। फेर ई भरिगर कहि देलियै खट्टर कका, हिंकार प्रस्ताव उद्गीत ई सब समान, ई सब समगानक विधि थिकैक। ऋषि लोकनिके अहूमे सम्भोगे सुझैत छनि। हिंकार भेल लगमे बजौनाइ, प्रस्ताव भेल खुलि कऽ कहनाइ, उद्गीत भेल स्त्रीक सङ्ग सुतनाइ। हम कहलियनि खट्टर कका अहाँके तऽ नशा चढ़ि गेल अछि, पूरा नशा चढ़ि गेल अछि। खट्टर ककाके आँखि आर बेसी लाल भऽ गेलनि, बजला नशा तऽ हुनका लोकनिके चढ़ल रहनि जे कहि गेल छै जे प्रति स्त्री सहसेते स प्रतिहारा, अर्थात प्रत्येक स्त्रीक सङ्ग सुती, इएह प्रतिहार व्रत थिक। आब एहिमे बेसी खुल्लम खुल्ला की हेतै हौ? हम कहलियनि खट्टर कका भऽ सकै छै जे एकर किछु दोसरे अर्थ होइ। खट्टर कका जोरसँ हमरा तमसैत बजला, एके भंग घोटनामे तोरा दिमाग हम ठीक कऽ देबौ। तहन स्वयं शंकराचार्योके मुँहसँ व्याख्या सुनिए लए। न काञ्चन स्त्रियं स्वयत अल्प प्राप्तं परिहरेत समागमानर्थिनीम, अर्थात समागम चाहे वाली जे स्त्री शैया पर आबि जायत तिनका नहि छोड़क चाही। आबो तोरा सन्देहो छै? सन्देहो छै? हम कहलियनि जे हमरा तऽ हमरा स्तब्ध देख कऽ खट्टर कका बजला, हौ ई लोकनि व्यभिचारके खेल कऽ कऽ बुझैत छलाह। यस्य जाया वेजारा स्यात् देविश्चाय पात्रे निमुग्ना धाया, ककरो स्त्री रहो, ककरो सङ्ग व्यभिचार हो, कने घृत आगिमे दऽ दहक, खिस्सा खतम। हौ ई लोकनि पहुँचल छलाह। हम कहलियनि तखन वाम मार्ग तऽ अनन्तरे वाम मार्गसँ अनन्तरे की रहलै यौ खट्टर कका किछु नहि वेदे वेदान्तसँ तऽ वाम मार्ग बहरायल अछि बुझह तऽ अहं ब्रह्मास्मि इएह वाक्य सब अनर्थक जड़ि थिक। अद्वैतवादी सजातीय विजातीय स्वगत सब भेद उठा देलनि। एहि अभेदक तरंगमे रंग बिरंगक रंग रभस चलऽ लागल। अहं भैरवस्तं भैरवी कृष्णोहं भवती राधा चावियोरस्तु संगमे एहि प्रकारे स्वच्छन्द बिहारक बिहाड़ि आबि गेल। बुझह तऽ कतेको भक्ति सम्प्रदाय एहि पर आधारित अछि। कला कलार्णव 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 तन्त्रे कहै छै जे मद्य मांसा विहीने न न कुर्यात पूजने शिवे न तुष्यामी बारारोहे भगलिंगामृतं बिना। एहि प्रकारे जकरा जे मोनमे एलैक से एकटा मार्ग चला देलक, आनन्द भोगक हेतु मार्ग चला देलक। कहाँ धरिके यौ पाप पुण्य बुड़बक लेल होइत छैक हौ, जे पारङ्गत छथि तिनका लेल धर्म आ अधर्म की देखैत नहि छह जे गीता सेहो कहै छथि बुद्धियुक्तो जहातीह उभे उभे सुकृत दुष्कृते। जखन उँचका शिखरपर लोक चढ़ि जाइत अछि तखन निचका बन्धन स्वतः फूटि जाइत छै। हँ निर्स्त्रीय गुण्य गुण्ये पथि विर पथि विच रतांग को विधि को निषेध। जिनका ई बात हँ खचित भऽ गेलनि सएह द्रष्टा जीवन मुक्त अर्थ निर्बन्ध वा स्वच्छन्द बुझह तऽ इएह असली रहस्य थिकै, नहि तऽ ब्रह्मा आ मोक्ष की कतहु आकाशमे लटकल होइत छै। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हम दर्शन शास्त्रके सन्दर्भमे खट्टर काकाके की छलनि अपन विचार, केहन लागल ई रचना। सम्पूर्ण रचना सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।